गे गाय बान्हले हो कि खुलि गेल? गई दैया, गई दैया। हेलो, आगा से पाछा धरि जते गोरा आयल छी एहि बेला गाँवमे, सब गोरा के नमस्कार करै छी आ साथे साथे कहै छी, गई आब एलैया सामा चकेबा। लोक कहै छलैया सामा चकेबा के जे जोतला खेत रे बैसिहा हे आ शाम चको शाम चको अइहा हे। लेकिन गई दैया गई, एहिमे ग्रीन रूम में हमरा सबके जोतले खेत में बैठल छी दीदी। गई गई, ताहिमे नहि नहि टाटा धिया पुता हुरकै है, गुरैक गेली या 2 बाजी। सबसँ पहिले पूजा समिति से आग्रह जे हमर सबके ग्रीन रूम के सुरक्षित कयल जाओ, काते कात जैसे धिया पुता सब परेशान कर रहल छै। आब केना छियै भैंसुर सब? गई दैया गो, भैया सब हाय करै छी जमे गोरा के। हाँ, आ बौआ सब, सब गोरा के जाओ तऽ सबके हाय काकी के तरफ से। गे दीदी गे, जते भी आदमी सब आयल छै, कह गे, कोनो चीज के कमी बुझाइ हो हमरा? ने नहीं है ना। वही दुआरे कहै है जे कतबो कोनो चीज के कमी नहि रहतौ, तैयो जे नसीब कपार लोक के रहै है सेहे भोगऽ पड़ै है। दीदी देखी, हम सब जे है से कॉमेडी वीडियो बनाबै छियै, ये भी आई म्यूजिक पर, इसी का इंटरटेनमेंट पर, लडुआ कॉमेडी, अनमोल मैथिली लगाए बहुते रास एहन कॉमेडी चैनल सब है जाहिमे तो कॉमेडी देखै छी। एगो बात कहै जाइ छियै सच्चा दिल पर हाथ राखि कऽ दीदी, सब कॉमेडी ने किछु ने किछु मैसेज देने छियै, तो सब मैसेज देखै छी हरेक कॉमेडी में, जैसा कि हमर दीदी बहिन किछु सीखै, किछु बुझै। गई, हम सब कतौसँ गढ़ै नहि छियै बात विचार। गाँवे गाँवे कहैए, घर घर देखा ये के लेखा। जाहि गाँवमे गेली, कोनो एहन कांड देखली, ओही पर कॉमेडी बना देली जे दोसर गाँवमे एहन कांड नहि होय। तहिना एगो अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है, जाहि पर पारिवारिक, सामाजिक, व्यवहारिक, सांस्कृतिक, रंग बिरंग के गीत नाद ओहि पर रिलीज करै छी। जाहि वाला में झिझिया गीत पतो सब सुनने हैं अभी, गांव गांव में झिझिया कर रही है, देखने हैं अभी। वही वाला में रहिए एकबाजी गीत निकालने। कौन जे लोक नान टा के धिया पुता कैला पोसै है जे बुढ़ारी के सहारा बनत नहि। आ वो धिया पुता के बियाह भऽ जाइ है तऽ कनिया लैया के दिल्ली खटऽ लगै है, मुंबई खटऽ लगै है। आ यदि मतारि मरऽ बेर में कहतै, बौआ रौ रो बौआ, देखऽ के मन करैया, तऽ बाप बेटा कथी कहतै? माय गई, कनिके दिन रुकि जो, ढौआ के जरूरी हो तो पड़ोसिया से लऽ ले, लेकिन हमरा बौआ के एग्जाम चलै है। दिल्ली मुंबई पढ़ैत रहै है बच्चा सब, तऽ बुढ़ारी के सहारा कोन काज के? आ मरि जे जेबही तऽ बेटा सोचतै जे हमर माय के की नीक लगै छलैया। तऽ देखने होबही, बुढ़िया सब मरैत होतै तऽ हाथ मे समतोला धऽ कऽ सुतल रहैया कि नहि रहै है? बुढ़बा सब मरै छलैया तऽ कहै छलै कथी? जे बाबू के खैनी बड़ चिकन लगै है, तऽ एगो पुड़िया सिरहना मे धऽ दै छलैया। नहि, वेहे पर गीत रहिए निकालने, उजरा मिठैया। सुनने छी न तो सर? जखन का हाथ उठबै जाइ जो ने, देखियौ, जमिया दाइ माइ सुनने छथिन उजरा मिठैया गीत। हाँ, तऽ आब कहै छी, अहाँ सब यहिना बैठल रहू, जम्मे चीज सुनाबै भोर तक, बुझलियै? लेकिन अहू से पहिले हमर अहाँके संस्कार, संस्कार है कथी? गोदना के। गोदना गीत सुनने छियै ना? कहै है बूढ़ पुरान जे कारी देह में गहना, गोर देह में गोदना बड़े झकाझक लगैत रहै। नहि गे दीदी गे, नाक ने सोना के ढेला पेन्हबे कि नहि, तऽ मरऽ जे लगबे तऽ माथो दुखेतौ, तऽ पुतहु पुतहुआ सोना चीर कऽ निकालि लेतौ। लेकिन गोदना एहन चीज है जे अर्थियो पर जेबे तऽ गटा झका झक करिते जत श्मशान तक। ताहि दुआरे गोदना गोदैलासँ देह शुद्ध होइ है। तऽ यदि गोदना वाली आबे गाँवमे तऽ अहाँ सब एके गो बात कहबै। हाँ, कथी कहबै बुझल है ना? हे गे गोद देना गोदना नटिनिया, लिख देना पिया बाके नाम। गोद देना गोदना नटिनिया, लिख देना पिया बाके नाम। आ गोदना जे गोदा देना टिनिया, द देबो झुमा का इनाम। गोदना जे गोदा देना टिनिया, द देबो झुमा का इनाम। कान के यदि झुमको लऽ कऽ यदि गोदना गोदि दै तऽ बुझी बड़का सम्पत्ति हाथ में भऽ गेलै। हाँ, सुनने वो अभी रील्स सबमे बहुते वायरल भेल रहै गीत के एगो अंतरा रहै, गोदना वाली सब हमरा अहाँके गाछी बिरछी मे सिरकी तानि कऽ रहै है। ओकरा कुछो कमैनी खटैनी न, एके गो हाथे के हुनर रहै है, जे हुनर से गुजर करै है। तऽ गोदना वाली हम ही रहियो, बुझलही वीडियो ने? तऽ हम कथी कहलियै? हे गे सिरकी के महल में रहै छी गे सुनरी, हथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। सिराकी के महला में रहै छी गे सुनारी, हथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। कोई दे बउए हाना के गोदाना लो भाइये जात संगिया तोहार। कोई दे बउए हाना के गोदाना लो भाइये जात संगिया तोहार। आ गोदाना जे गोदा देना दिनिया, दा देबो पायल इनाम। गोदाना जे गोदा देना दिनिया, दा देबो पायल इनाम। सुनना छी ना? हाँ, जमाना चेंज भेलै, आदमी चेंज नहि भेलै या दीदी, बुझल हौ ना? हरेक घर में सास रहतो पुरनका जमाना के सोच, एक एक का ढौआ राखऽ वाला, आ पुतोह रहतो उड़नी ढौआ खोद खोद कऽ उड़ाबऽ वाला। वीडियो जे देखतौ तऽ कहतै जे ऐश्वर्या राय कोन कान ने का पेन्हने है, ओहने कान में का कहतै साई के हमरा आनि दे। बुझलही? पहिले जमाना रहै छलैया जे चूड़ी वाली अबै छलैया तऽ बूढ़ पुरान बजा कऽ लेलक आ बेटी पुतोह के पेन्हेलक। आब आब तऽ जाहि कलर के साड़ी पेन्हतौ तही कलर के चूड़ी ला साई के तऽ खखोरि कऽ खा जतौ। कही सबके सैलरी बढ़ि गेलै, लेकिन गाँव में विकास कैला नहि होइ है, घर में विकास कैला नहि होइ है। वही चलते फरमाइश पूरा करिते करिते जखने पहिले चूड़ी अबै छलैया तऽ कहै छलै कथी? आ चूड़ी किनु सजना, चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना, मिथिला के मनिहारी हो, मिथिला के मनिहारी चूड़ी बेचा आयल छै। चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना। देखियौ, आ हरेक गाँव में कहबी है जे बेचा बिकना वाला रहतो तऽ अपन सामान के बड़ाई करतो। तऽ चूड़ी वाली अबै छलैया तऽ कहै छलैया, हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई। घर घर सा बाहुरिया निकले, घर घर सा बाहुरिया निकले, चूड़ी पहिर घर जाई। हमर चूड़ी चमकदार गे चले बेसले, हमर चूड़ी लहकदार गे चले बेसले। बड़ाई करै छलै जे लहकदार है, जे मन होइ हो से लऽ ले। बुझले? पहिले के हमर अहाँके संस्कृति छलैया जन्म से मरण तक के गीत, हरेक व्यवहार के गीत। जेना गोदना वाली गोदना गोदैत काल में गीत गबै छलैया, कैला जे जकरा सुइया भोकबै तकरा सुइया के दर्द नहि होतै, गीत पर ध्यान रहतै। तहिना बेटी पुतोह छोट नाप के चूड़ी पेन्है छलैया तऽ हाथ दुखाय, तऽ पहिर पेन्हाबऽ वाला गीत चम चम के चूड़िया बलमुआ वो कर निहारे ना नारे ना गोरा की के हाथ में चम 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 के चूड़िया बलमुआ वो कर निहारे ना हाथा बाजे पकड़ो गोरकी बहिया मोर खाना खाना बजतौ ई चूड़िया रे ना ना रे ना चोरी के खाना का सुनी पिया बारी छाए तौ जीवन भैरा रहतौ सदा रे ना। गई दैया गए गए हमरा दियादनी के मारि देलकै देखी गए माय गए या का